एकटा फसलि कटि चुकल अछि, दोसर फसलि रोपबाक बेर लगचियायल अछि आ यैह कटबाक आ रोपबाक बीच एखन धरती मानो सुस्ता रहल अछि। ओ हकमि नहि रहल अछि, मुदा आँखि मुनि कऽ जोर-जोरसँ साँस लऽ रहल अछि। एना लगैए जेना धरती अपनेसँ अपना भीतर उतरि रहल अछि, अपन अस्तित्व दिस घुरि आयल अछि। से गौरसँ देखियौ ने ई दृश्य। एना लागत जेना एखन धरती ने अपन अतीतक दबावमे अछि जे पछिला फसलिमे कतेक उपजा सकलहुँ आ ने भविष्यक चिन्तामे जे आगू की कोना उपजेबाक छै। धरती एखन वर्तमानमे जीवि रहल अछि आ ई वर्तमान वस्तुतः प्रकृतिक इंटरवल छै। ठीक ओहिना जेना दूटा सुरके बीचक ठहराव संगीतकेँ गहींर बना दैत अछि। जेना दूटा शब्दक बीच केर चुप्पी साहित्यकेँ अथाह बनबैत अछि, ठीक तहिना गहूम आ धानक फसलि केर बीचक ई एकान्त माटिक गीत गबैत अछि आ एहि गीतमे ओकर संग पूरि रहलैए रौद आ बसात। ओ रौद जे फाटल दरारिसँ हुलकी मारि कऽ धरतीक हृदय धरि पहुँच जाय चाहैए वा ओ बसात जकरा अपना भीतर समेट लेबऽ चाहैए ई माटि। से ई समय कहि रहलैए जे सृजन जतबे जरूरी छै ततबे पवित्र छै दूटा सृजनक बीच महक ठहराव। से एखन ठहरल अछि धरती। बस अपना भीतर किछु साँस भरबाक लेल, ताकि जखन फेर ओ जागय तऽ बाध-बोनसँ लऽ कऽ लोकक मोन धरि हरिया सकय।